सिरहाक मिरचैया में रहल शिव आ हनुमान मंदिर क पुनर्स्थापना कयल गेल अछि। मिरचैया नगरपालिकाक वार्ड नंबर 5 के बाजार में रहल पुराना मंदिर जीर्ण भेला बाद ई श्री महावीर युवा कमिटी क नेतृत्व में नया मंदिर निर्माण कयल गेल अछि। मंदिर क भौतिक संरचना निर्माण भेला बाद महाशिवरात्रिक अवसर पारि क शनि दिन विशेष धार्मिक अनुष्ठानक आयोजना क शिवलिंग क पुनर्स्थापना कयल गेल अछि। तहिना पार्वती, गणेश, कार्तिक के लगायतक भगवानक नयाँ मूर्ति सेहो स्थापना कयल गेल अछि। मंदिरक उद्घाटन जनकपुर धाम स्थित श्री राम मंदिरक महंत रामगिरी कयलनि अछि। एहि सँ पहिने बृहत्तर कलश यात्रा निकालल गेल छल। कलश यात्रा में सहभागी भक्तजन सबक नगरक विभिन्न स्थान में परिक्रमा कयने छल। कलश यात्रा में सर्वसाधारण सबक संगे साधु संत, सुरक्षाकर्मी लगायतक सहभागी भेल छल। शिव मंदिर उद्घाटन सँ पहिने अत माघ 27 गते सँ फागुन 4 गते धरि श्रीमद् भागवत कथा वाचन कार्यक्रम कयल गेल छल। तहिना इहे मंदिर में चैत 21 गते हनुमान जयंती क दिन हनुमानक मूर्ति सेहो स्थापना कयल जाइत। पहिनुका हनुमानक मूर्ति जीर्ण भेला सँ नयाँ हनुमानक मूर्ति स्थापना हेबाक कमिटी क कोषाध्यक्ष संतोष शाह जानकारी देलनि अछि। आकर्षणक ढंग सँ बनाओल गेल शिव आ हनुमान मंदिर करीब 7 वर्ष सँ निर्माण भ रहल छल। मंदिर निर्माण के किछ काम बाकी रहल आ करीब 1 करोड़ खर्च हेबाक अनुमान अछि। जाहिमे सँ पूर्व प्रदेश सांसद दिलीप शाहक संसदीय विकास कोष सँ 32 लाख आ बाकी मिरचैया नगरवासी सँ मंदिर निर्माण भेल अछि। मंदिर निर्माण में सक्रिय श्री महावीर युवा कमिटी क अध्यक्ष में बजरंगी शाह, वरिष्ठ उपाध्यक्ष में अरहुलिया देवी शाह, उपाध्यक्ष मुरली प्रसाद शाह, महासचिव मनोज कुमार शाह, सचिव मनोज कुमार शाह, कोषाध्यक्ष संतोष कुमार शाह, सदस्य सब में राजाराम शाह, अनिल झा, रेणु शर्मा, दिनेश शाह लगायतक रहल अछि।